मिथिलांचलक सिद्ध संत संत शिरोमणि लक्ष्मीनाथ गोसाई जी के ऊपर एक मैथिली भक्तिमय गीतक शूटिंग कयल गेल। नमस्कार, अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। अहाँ सबके बता दी जे दरभंगा के रमौली ग्राम में मैथिली भक्तिमय गीतक शूटिंग कयल गेल, जकर निर्देशक सुमित सुमन के निर्देशन में भऽ रहल है। ओना तऽ सुमित सुमन जी कहला जे मिथिलाक सिद्ध संत लक्ष्मीनाथ गोसाई जी के हमरा ऊपर बहुत बड़ा कृपा छनि और एहि के कारण हुनका कई बेर महोत्सव जगह जगह हम कऽ चुकल छी और आब हम हुनका ऊपर फिल्म सेहो बनावल जा रहल छी। एक मैथिली भक्तिमय फिल्म चलू बाबा जी के धाम हिनका निर्देशन में बनल छनि और अहाँ सबके बता दी जे हिनका सहयोगसँ और ग्रामीण के आशीर्वाद स्वरूपन एहि गीतक एतऽ शूटिंग कयल जा रहल है। ग्रामीण के अनुसार कहल जा रहल है जे मिथिलांचलक एक 18वीं शताब्दी में एक संत भेला जेकर नाम लक्ष्मीनाथ गोसाई पड़ला और हुनका अनेको सिद्धि प्राप्त छनि और एहन एहन चमत्कार भी कयलनि जे जिनका हमरा ऊपर आस्था बनल छनि और जिनका हम नित्य पूजा पाठ करै छियै, मानै छियै तिनका। आइ जे छै हमसब एखन संत शिरोमणि लक्ष्मीनाथ गोस्वामी जीके जे कुटी छनि, प्रसिद्ध कुटी छनि रमौली गाममे, जे बेनीपुर प्रखण्डमे पड़ैत अछि। आ ओतय संजय झा जीके गायल गीत जे छै, संजय झा जी राजविराजसँ बिलोंग करैत छथि, बॉम्बे रहैत छथि, हुनकर आवाजमे प्रोफेसर धीरेन्द्र झा धीर, धीरेन्द्र नारायण झा धीर, धीर बाबूके, धीर महेन्द्र जयरामके जे तिजोरी छलनि, ओहिमे अहाँके जे धीर बाबू छलथि, हुनकर लिखल गीत छनि, हुनकर रचना छनि, जे ओकरा हमसभ जे छै शूटिंग केलहुँ हँ। आइ वीडियोके शूटिंग केलहुँ हँ, जाहिमे मुख्य अभिनेताके तौरपर हमर सुजीत जी सङ्गमे छलथि आओर ग्रामीणमे आदरणीय मोहन मिश्र सरके अगुवाईमे हम आइ बाबाजीके ई कुटीपर, आइ रमौली कुटीमे बाबाजीके सामनेमे एहि भजनके, एहि बाबाजीपर समर्पित जे गीत अछि, तकर शूटिंग केलहुँ हँ। आ जल्दिए अपने सब सिमर फिल्म्स इंटरनेशनलके यूट्यूब चैनलपर एहि गीतके जे छै देख सकब, सुनि सकब। हमरा सङ्गमे रवि कौशल जी आओर जे छै सन्दीप समर जी आओर भाइ जे छै वीरेन्द्र कुमार साह जी सेहो आयल छलथि दरभंगासँ आओर पूरा तन मनसँ जे छै आइ भोरसँ लागि कऽ एखन तकमे बाबाजीके कृपासँ आइ ई गीतके हमसभ शूटिंग केलहुँ हँ। आब देखियौ, बाबाजीके आशीर्वाद हमरा सबके रहै आ सबक सहयोग। हमर नाम भेल सुजीत कुमार, मधुबनी डिस्ट्रिक्टमे घर अछि आ सुमित सुमन डायरेक्टर सरके सौजन्यसँ एहिमे काज करैके मौका भेटल, हिनका आशीर्वाद भेटल जे एहि गानाके हमसभ रमौली गाममे शूटिंग केलहुँ। बहुत नीक लागल, बहुत नीकसँ भेलै। बाबाके आशीर्वाद छनि सभ गोटापर, एनाही बाबा आशीर्वाद बनेने रहथिन जे हमसभ हर दिन शूटिंग करैत रही बाबाके लऽ कऽ आओर एनाही हमसभ आगाँ बढ़ैत रही सुमित सरके साथ। जय बाबाजी। ई रमौली गामके परमहंस गोस्वामी लक्ष्मीनाथ गोसाईके कुटी छियनि। हमरा सबके लेल रमौलीके जतेक जे केओ छी से बाबाके भक्त छी। अजुका जे ई दिन छै से एतेक महत्वपूर्ण भऽ गेलै हँ जकर कोनो वर्णिका नहि छै। ईसभ अयला सुमनजी जे सिमर फिल्म इंटरनेशनलके डायरेक्टरके छथि आओर बाबाके कीर्ति आओर हुनकर परिचय सम्पूर्ण मिथिला की विदेशोमे जा जाके प्रचार प्रसार कऽ रहल छथि। ओहि क्रममे से कोनो एकटा जे सङ्गीतकार तिनकर द्वारा प्रस्तुत जे गायन गीत तकरा चरितार्थ करयके लेल एहिठाम गाममे अयलाह आओर बहुत सुन्दर ढङ्गसँ जगह जगह जाके एहिठामक जे पवित्र स्थल सब छै ताहिठाम जाके बाबाजीके नाम जाप करैत जे हमसब सौँसे घुमलहुँ हँ तऽ लागैए जे अभ्युदय भेल बाबाजीके हमरा सब गाँवमे। पहिनेसँ तऽ विराजमान छथिए, लेकिन एखुनका जे परिस्थिति छै ताहिमे बाबाजीके प्रति जे मन्दिरके प्राङ्गणमे बाबाके ओसारा परमे बैसिके आ जय बाबाजी जय बाबाजी कहलहुँ, लागल जे पहिलुका जे बाबाजीवला बीज अछि से आइ अंकुरित भऽ गेल हेँ, पूरा प्रस्फुटित भऽ गेल हेँ। बहुत आनन्दके से अनुभव केलहुँ हेँ आ ताहि वास्ते सिमर जी, अथी सिमर फिल्म इंटरनेशनलके डायरेक्टर जे छथि तिनका बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करै छी। प्रमुख रूपमे जे बाबाजीके पुजारीके अभिनय केलनि हेँ आओर जे अहाँ छी, हिनका बहुत बहुत अभिनन्दन करै छी। जे केओ आओर हिनका सङ्गे आयल छी से विभिन्न कार्यके केलहुँ हँ, सबके धन्यवाद दै छी। सब बधाईके पात्र छी आओर एहिना समय समय पर मे आबि कऽ होइत रहै, ई गामक जन जनके अभिलाषा छै। जय बाबाजी। जय बाबा।